सबटा है गोबर सब ओहिना पड़ले कए दिनसँ कथी कथीमे लागि जाइ छी हमहूँ ओहिना छोड़ि दै छी कऽ दै छी एकरा सबके चारिटाके चिपरिए आइये। धऽ दै छी ऐ आँय ओकरा 10-15 दिन भऽ गेल, कहिया दऽ एबै? जे कैला कंठ पर चढ़ै छै, हम बात करै छियै ने। बात करै उतना छियै। अहाँ एक हफ्ता के टाइम कहने छलियै। एक हफ्ता के टाइम छलै कहने, कते दिना भऽ गेलै? एक कते 15-16 दिन भऽ गेलै आइ। अच्छा वो ना पठा देबै, चिंता नहि करना। आ की सच्चे में अहाँके ओकरा पर दिल चलै? केहन बात करै छै गाय? केहन बात नहि, हमरा लगैया। लगैया ओहन बात नहि, बात छै कहि दै छी। दे अकरा दऽ आयब कि हम घर में तमाशा करू आदमी के? कतऽ हम दऽ जमा अबियै? सामान है जे फेक अबियै कतौ से कतौ तऽ ने बेज बात करै। तऽ कथी, हमरा तऽ दिन से 10-15 दिन से भौजी भौजी दीदी आए घरवाली के आ ओकरा घरवाली घरवाली जे खेलै जाई है। ओकरा दुख पड़ल है तै ने आनने छियै। कथू के दुख हम नहि बुझै छी। तो साफे मुंह बना लै छै तुर्क सन के, एको रति विचार हम नहि कथी करै मुंह छै। बना लै छियै? जे सच है से कहै छी ने है कि कथी कहै छी? झूठ बजै छियै? सच के बात है, कनिका दिन आरो मैनेज कर न कहुना का। कैला ओ के है हमर? के है हमर से नहि। हाँ। ककरो जान बचैने छियै, अखनी ओ एतऽ खुश है आ घर जेतै फेर ओहिना फांसी लटका लेतै। ओ अपन लाइफ में कुछो करतै, ओइसे हमरा कोन लेन देन? कोन लेन देन से बात नहीं है, दुनिया में सब अपन अपन काम करे, करे कि नहीं करे? हाँ, करे। तो जब ना जा करबिही कहीं कहीं करबी आ बुझ जेतै तऽ फेर हमरा ओकरा से हमरा कथी डर लगे है? देखी के एना कैला हमरा डर लगे ओकरा से? जतबे कह ततबे बात बुझ की हल्ला नहीं कर। कैला कथी भेलै? नहीं कुछ। दीदी? नहीं कुछ। नहीं कुछो भेलै। वही ना। दीदी, बर्तन पड़ल है, माँजि दियै? मन है मदद के? नहि तऽ अहाँके हम हेल्प नहि करबै तऽ कथी के दिया आदमी कहू तऽ? हाँ, मजि लू ग, हम अबै छी। ये हाँ हाँ, कहू। सुनू ना। ने। कहू ना। आइ काल्हि अहाँके पसंद के खाना बना देती है, कथी पसंद है भैया हो! अहाँके? हो भैया। जतैया के गे छाड़ा बिचरे पोल खोलि देलकै, आब की करू, केना बताउ? भैया कहै है अहाँके यौ? नहीं नहीं, हमरा ने भैया हौ, हमरा तो कैला कहै उ छै? काका के बेटा नहि छलो भैया। हाँ। से बजौलका। ए देखलियै, तैला भैया कहै। बजेलकै। हाँ, हाँ। तऽ ठीक है, जबै की ये ना अहाँ जाउ ने तऽ जे होतै खाना अहाँके जे इच्छा होतै खुशीसँ जे बनेबै से खेब। अहाँके भाटा के तरुआ पसंद है? हाँ, बड़ पसंद। तऽ हम उहे बनाबै छी, ला दीदी। जा। हाँ, हेतै। जा जा। भंटा के तरुआ ठूस सब। मुँह हम सी देबो तोरा से, कहि दै छी। ओकरा घर से नहीं निकाल तो हम अहाँ के मुसीबत। आ तोरा हम बेसी बड़बड़ निकर, हमरो टेंशन है दिमाग ने। कैला घर में बैठा के रखने छी? काम तऽ करे हो, हाथ तऽ बटबै हो, आँय? हमरा हाथ में कोढ़ी तऽ नहीं फूटल है। ये ना महारानी जगह कैला सजल धजल छै, काम करबे गा ओना हाथ में तऽ घाव बना के जे बैसल छै। हाँ। तऽ ओ है ताहि दुआरे ना। ठीके तऽ बात कह भौजी। हम खराब कहै छी बौआ? नहि, ओ हम जाइ छी ओकरा जरे सुतै लए तऽ ई हमरा वहाँ से एक लात मारि के भगबै आ उ तू नहि छै ओकरा घरमे सुतै लए तऽ कहै कहाँ एलियै ये से कहैत रहै। हाँ। भगवान रे, ओहि छोट छोट बात के लेल अथी करतै, मदर करतै। कहिया के पठेबह? या ओकरा बात देवर के हम अपना रूम में लऽ जाइ छियै आ अहाँ ओ मौगी के अपना रूम में लऽ जाउ, से की ने? कोदार से हम काटि देबै अखनी बेसी जे बात जे इम्हर उम्हर केला तऽ। ओ भैया। हाँ। एना घर में जे नौटंकी करबह कहू, हमरो जे घर देखी औते तऽ कहते का बियाह भऽ गेल है। हाँ, कहबै हे हमर घर वाली है हमरा दिया। की करता? खाली आलू के तरुआ सेहो करबै खेबै सब चीज के तरुआ कल कनिका गप करै छियै। अहाँ सब चीज के तरुआ कल जा। कथी गप करै छी दीदी? हमरो कहू ना ये, हमरो एकर कहू ना। एकरा जे है से बियाह का नहीं नहीं, एकरा बियाह भेल है ना। हाँ। दहेज बाकी है तै ला कहै हाँ। छी। ए, कनिया। चल ना खाइ ले। होते चल। एकरा कथी करू हम? दूर हमर कपारे फूटल छलै, सच्चे कहै छी बौ, आब हम एकरा केना एना के चिपैक चिपैक के जाइ है ओकरा जेना तरुआ खाय लागी। तब आ चिपक के हम तऽ जाइ गेबे छी, कयल। हम छोड़बै कहाँ? जाइ छी बबाल कऽ देबै। जा के बवाल कऽ दियौ पूरा। हे भगवान, चारू दिस से सब है लटकल, हम केना के समझैयै जे तोरा से ये ऐं? सुन ना, भाटा कहू। के तरुआ के उल्टा देलियै। हाँ। आलू काटि के राखने छियै। हाँ। हाँ। सुन ना, सुन ना। हाँ, केना कहू, करै कहू, छियै? कहू, कहू। हमरा सब नैहरा में हाँ। तिलकोर के तरुआ छानै छलै, सुन ना। हाँ, हाँ, हाँ। पत्थर चूर के आ एकटा कौआ बुझै छी कौआ? हाँ, कौआ, काटि काटि के करे है हाँ, ओकर हाँ, तरुआ। हाँ। गे माय गे, एते नीक लगे ना। बनाउ, बनाउ। अहाँके हम बना के खियाबै। आ एकटा आरो सुन ना, तखन तऽ एकटा तरकारी वाली आयल छलै तऽ पिरार लेलियै। पिरार? ओ पिरार के तरुआ एते नीक आ ओकर सब्जी से नीक लगी। हमरा ओ लस लस बड्ड नहि नीक नीक। लगैया। लस लस नहि, हम ओहिमे नेबो गार देबै ना नेबो नेबो ना पिरार के तरकारी करे त ताउरे ने सटि जाय नीचे ने झरैत रहे। ओए आमिल नहीं त आमिल ध देबै की? ओ होतै, धऽ देबै, ला जा। ये सुन ना। हाँ, हाँ, जाउ ना। नेबो आमिल ध देबा हाँ। तो उ लस लस नहीं कते हेतै। आब बात जाउ। केला मारै छी ओकरा? हे कथि कहली नटंकी आब नहीं चलते अहाँ दुनू के, बुझलिए? ए माय के माय। बड़ तऽ नहीं बुझै छी कोनो बात कथी है? कोइ नहि। कथी भेलै? ओना नहीं करू ना। हां, ओकरा छोड़। अपना घर जो, बुझले कि ने? के छी ई तू? हमर घर है। चुप चुपली चप्पल खोल के मारब चुपली। अपना घर जो, हम एकर घर वाली छिए, बुझले? हे, हे तो चिंता नहीं। देखी ना करा। कहो दे ना पहिले। ओतऽ खड़ा रहू। अया चुपचाप खा रहा। बैसो ओतऽ। कोते तो नटंकी चल गेला या घर में। जाओ, कोई नहीं चिन्ह चिन्ह। हे, रुक ना, कहो दे ना। दीदी बहुत कथी रुक ना। कहैया हो दीदी? सुन। ए, कथी दीदी, कहैया? दीदी नहीं कहे बात बुझना है। देखी एके गो घर में एना कते दिन रहबे हम? तो कते दिन? छोड़ ओकर हाथ। नहीं करू ना कुछ। नहीं चिन्ह किया छी, जान बचवा ला कनका देर के लागी कह देलक। आब अपन घर निकलू, जा। ओना नहीं सुनना सुनना करू। सुनना, हमरा कह दे। फिर सुनना। हमरा सुनना। कह मारबो हम अखन ते। हमरा मारलू, उनका नहीं मारू। समझाओ नहीं यहाँ बकलेल तोरा के। ओहि ना कथी कहला हा? 5 दिन के मात्रे हम रखै छी, हमर भैया बनि जो। हाँ। तू अते दिन महीना लागल जाय हा त जाल पठवा ले हो। ओ नहीं मारू उनका। सुन ना, कह दे ना, छम छम करै छै। कथी सुनू? हम 15 दिन से घर में बैठे नहीं छी, कथी सुनू हम? तब मिला के कहबी ना। कैला? चुपे चापे रह जो। कैला? समझावा दे मन से हमरा से। अहाँ कथी हम मुंह फोड़ के कह दै छियै? ई अहाँ जेना नाटक केने छल जान बचबो के लागी, पूरा बियाह नहीं केने छल लोक के देखाबती, बुझलिए? नाटक केने छलै मात्रे। देखी ना एकर मुंह, देखी ना। नहीं कानू ना। दूरे दूरे से बात। रुक ना। हे, अहाँके देखियौ, जान बचवा के लागी हमरा विवाह भऽ गेल। शादीशुदा आदमी छी। अहाँ कहै छलियै, हम बुझै छियै अहाँके मन बड़का टाके है, लेकिन मन है बड़का टाके, मने रखलासँ नहीं होते फूलो। हमरा धोखा देली। धोखा नहीं देली, अहाँके जान बचेली। जान बचेनाइ पाप नहीं है। हाँ। तैला अहाँ नीचा में सुते चलिए हमरा से। हम अहाँ से बियाह नहीं कयने छलियै। ओ जे खून जे देखलियै से नाटक रहै, ओ तऽ बनभुटका के फर रहै, ताहिसँ हम अहाँके सेनुर लगा देली। अहाँके जान बचबा ला मात्रे केलकै। हाँ, हे, मन पर विश्वास राखू, अहाँके हम बढ़िया लड़का ताकि के बियाह दान करब। हम कथी करबै? चुप भऽ जा, चुप भऽ जा। ई हम ई हमर भाई कतौ नहीं है। अहाँ चिंता नहीं करू, अहाँ बाबू के फोन हम कऽ देने छियै आ ओ अहाँके बात तकैया। अहाँ चलू, हम अहाँके पहुँचा दै छी ओहिया, बुझली? अहाँके बढ़िया लड़का मिलत एकरा 15 से दिन अब नीक। अब मान के चलू, अहाँके घर वाला कोई दोसर औरत संगे जे गप करतै तऽ अहाँके मन जरतै कि नहि जरतै? देखियौ, एकरा धन्यवाद दियौ जे एकर घर वाला हम छियै। तखन कते मैनेज करै छलैया आ इहो जे है से कतेक मन में रखै छलैया जे अहाँ संगे हम बतियाइ छलियै। भऽ घर गेल, में भऽ आब तू गेल। नौटंकी नहीं कर, पहले कह दै छियै। रे, ओकरा पहिले बात मान दही ने। ओकरा समझा दा। तू कते दिन से नौटंकी केने छ? ये कते गल्ला मिला छियै? भऽ गेल, चुप चुप। तोरा की होइया? तोरा की होइया? कह दै छियै पहिले, ओना नहीं कर। हमरा कथी होय? घर में 10 दिन से नहीं नीक से रहै छी घर में, बुझला ने? सब तो दिक्कत में है। आ तू अपना घर वाली के हमरा घर वाली बना के रखै छ। हमरा माफ कर दे सब गोटा, हम हाथ जोड़ के। नहीं, कोनो गलती बात तऽ नहीं, है। कोनो बात नहीं, गलती। हमरा से बड़का पाप हो नहीं, गेल। चुप चुप। नहीं नहीं। अपन खुशी के खातिर हम दोसर के खुशी अथी के लिए। से नहीं चाहे हमरो से पाप भेल है जे अहाँ से झूठ बजली। झूठ बाजि कम छलियै रखने। कहुना मन के पीड़ा शांत होय तऽ अहाँ अपन भऽ घर गेलै। दुआर देखी, बुझलियै? नहीं, हमरा छुबो नहीं कैलिए एते दिन में। हम छी अहाँ घर कुछो वाली। नहीं कहने छी। हमरा माफ कर दे दीदी, अहाँके गेलै। घर कोनो बात नहीं, अहाँ चुप रहू। केना करे हे गधा करबी कहबो कतौ माया प्रेम है ओकरा। देखी तऽ, देखी तऽ। कथी है? बात पहिले सुन ना, कथी कहे। कहू, नहीं सुन, सुन। झगड़ा करू हमरा कारण, हम चल जेबै। नहीं, सुन लो, हम नहीं बहिन। रहबै। अहाँके रहऽ के है तऽ 2 दिन रहि जायब, कोनो बात नहीं, लेकिन अहाँके अपन घर दोसर है। एहिठमन तऽ जान बचबऽ के लागी हम अहाँके जान बचेली। हमरोसँ गलती भेलै, हमरा माफ कऽ दिअ। हम झूठो के कहली अहाँसँ बियाह कऽ लेली जे कहुना अहाँ मरद छोड़ि नहि, कऽ अहाँ कानू ना, जीवऽ के भऽ गेलै। हौसला रखली। भऽ गेल। अहाँ भगवान छी हमरा लागी। कोनो बात अहाँ हमरा जान कोनो बात बचेली, देखलै? हम आभारी रहबै। जान बचेनाइ भगवान मारऽ के हाथ में सबके है, कोई ककरो मारि सके लेकिन बचबा वाला कोई कोई होई है। ई तोरे सन के आदमी होय बुझला ने। हाँ। झूठे आप एगो घर वाली रहबे करे घर में तो एगो दोसर के उठा के लबै छै घर आ में। यदि नहीं करती बियाह तब तो मरि जैते। हाँ। हैं? उनका कुछ गलती नहीं है हाँ, भैया। बुझली, बुझली। हम माँ के भैया कहने छी, हम माँ के भैया माने छी, हमरा हम माफ भैया कर नहीं दू। छियै। हम माफ कर दू ठीक है, दीदी, ठीक है, हम ठीक है, चल माफ जेबै, कर दू। हमरा चल ए, फोन कर ओकरा बाप के। मोबाइल लाना, मोबाइल लाना घर से। कतऽ से अहाँ एलै मोबाइल? संगे पहुंचा दिया। भैया ला। नहीं, या फिफी जाइ। हम चल जायब। फिफी छोड़ देतै। कहियो पापा नहीं के नंबर ककरो कहू बीच तऽ? में आय। पापा के नंबर कहू। हेलो, हाँ सुन ना, हम लडुआ बजै छियै। ये हमरा बुझल, हम तोरा फोन नहि करै छलै अपना मोबाइलसँ। हाँ, फूल के पठाबै छियै, राखि ला। हम आब बुझि गेलै, सजमे बात बुझि गेलै, आब नहि ओहन गलती करतै। लो, बात कर। पापा, पापा, आबै छियै हम। नहि कानू पापा, आबै छियै। नहि कानू पापा। भऽ गेलै, भऽ गेलै, नहि भऽ गेलै। मरल छी। आबै छियै। राख, राख, लऽ कऽ अबै छियै, राख। फिफी जाओ, जाओ, चलू हम जाओ, अहाँ घरमे जाओ। चल। हे, उल्टा सीधा नहि कहियही। ना कहबै। घर लागि खुश रह, खुश। छियै। हमरा माफ कर देब, गलती भऽ गेल छै होतै, दीदी। भऽ गेल, चलू चलू। हाँ, हमरा गोर नहि लागू ने। अहाँ से छोट है। जाइ छियै। होतै, होतै, जा। कोनो बात नहि, लड़का बढ़िया ताकि कऽ हम सब गोटा जे है से अहाँके विवाह दान करा देब, अहाँ चिंता नहि करू। लड़का खोजि देब। गलती भेलै, माफ कर देब हमरा। भऽ गेलै, नहि भऽ नहि गेलै। कोनो बात नहि। भागी छियै। अभागी नहि, अहाँ भागमंत छी, अहाँके एक सुन्दर घर बर भेटतै। जाओ, भर भरिया नहि बोलू। मोन तऽ करिया सोतिन के चिबा कऽ खा छी तऽ केकरो जान बचा देलियै, ई हमरे पर उठै कुछ न फुराइया हम। हाँ, जान बचला तू कथू कर लेब? हाँ, कुछो नहीं, अपना घर में 10 दिन दिक्कते भेलै ने। हाँ। केकरो एकटा के जान बचलै, बुझी कते बड़का धर्म भेलै।